पड़लैए। हँ, पटना पटना। हँ, जयनगर जयनगर, जयनगरसँ सीधा जनकपुर, जनकपुर रेलवे स्टेशन। हँ हँ, चलि आयब कनिके देरमे। ए बहुते चीज लेने छी इंडियासँ। रिमोटवला टी वी लेने छी, रिमोटवला सी डी लेने छी, डी वी डी लेने छी, कैसेट लेने छी, मीडिया प्लेयर लेने छी, मेमोरी लेने छी, D S R R B G C C D वाला कैमरा लेने छी। हँ, पायल पायल लेने छी। हँ, आरो चूड़ी लहंगा 500 तऽ साड़िए लेने छी आ 500 धोतियो लेने छी। हँ, कथी करू कथी करू कथी करू, पूरा पूरा पैक है आ पैसा तऽ पूरा हम बैंकमे भरिए देने छियै। बाजऽ दू हमरा जम्मे बात। भाय भायके कैला रखने छी, सब धन हम कमाइत रहू, ओकरा खिबित रहू। दियौ फोन जल्दी। हेलो दीदा। हाँ दीदा। तो दीदी लागे एते सामान लेल होगा, हमारा लागे कथी लेल होगा कह? ए तोरा तोरा हाथ गोर देने हो भगवान की नहीं देने हो से पहला कह। तो देने तो है। हाँ। तो दीदी ला नहीं रहो? दीदी ला कैला रहबे रे, बियाह क क दान क देलकै वही लड़की ला तू रहबे कैला। तोहर दीदी छो कि हमर दीदी है से तो कह। दीदी तोहर हो तो कुमार में तोहर दीदी रहो, विवाह भ गेलो तो हमर घरवाली भेलो, हमर घरवाली भेलो, लिखित घरवाली भेलो, नगरीता बना देने छियो, विवाह दर्ता बना देने छियो। तब तू गई दीदी हमरा दीदी कथी कही हो? नहीं कतू कहै छियै, कहलियै अहाँके भाय बड़ बढ़िआँ हब। एगो बात हम अहाँके पूछऽ चाहै छी, अहाँ घरमे सब कोइ गोरे गोर हब, अहूँ गोर छी, अहाँके भाय भाय केना कारी भऽ गेल? हँ अच्छा राखू, अबै छी। आहा हरियो बन नेपाल को धान, तै पोखरी के एहन दशा, बाप रे बाप। हरियो बन नेपाल को धन, ई तऽ हम देखने रहियै कते टाके पोखरी सबे भरि देलकै, विशाल पोखरी देखने रहियै, नतबे पानि रहि गेलै। हम आइ तक सब पोखरीमे पानि देखलियै, लेकिन कोन दुनिया चलि एली, कोन युग चलि एलियै, पोखरिए सुखा जाइ है, तेहन दुनिया भऽ गेलै। कथी करू कथी नहि। आब जाइ छी घरे। हेलो, वाईफाई नहि पकड़िय, धौआ भरबऽ पड़तै। ये दुइये दिन पर ढौए खियाउ ने, राखू ने अपना भाईके खाली। हाँ पूरे खियौ ने, तरुआ सब बना कऽ बन्धा कोबीके, फूल कोबीके, परोड़के, आलूके, खाली खिबित रहू भाईके। कमाइ तऽ अहाँके पड़ैए ने, जे कमाइ सेहे बुझी है। हाँ थुथुर छी अहाँ, थुथुर, मुँह कान थुथुर जैसन लगैए, पूरे थुथुर छी। हर खटखट फोन राख, टिंका राख, आगा में खाड़ है गोरा, मुँह कान बान्हि कऽ गुर्री है, गुर्री ही आँखि। तब तब के छाओ भाई? ओ भाई हो, ओ भाई हो, ओ ओ ओ एकेटा मोबाइल हब हो, ओहिमे बैंक खाता सब है हो, केला चोरबी छा हो भाई हो। हो रुकन हो, हम छी, हम हमर मोबाइल हब। राम मुकेश। हाँ अपना सब संगे पढ़ने छी, अहाँ हमरे मोबाइल चोरबे छियै। अहाँ तऽ क्लासमे फर्स्ट मारियै फर्स्ट, एहन चोरोवला दिन चलि आयल। कथी कहू दोस्त। हाँ अहाँ पाँचे क्लास में पढ़ाई छोड़ देली। हम तरकारी बेचऽ लगली, आइ हमरा घरमे बिल्डिंग पर बिल्डिंग हब, अहाँ 12 बैचलर पढ़ि कऽ ओहो फर्स्ट फर्स्ट मारियै फर्स्ट, अहाँ से चोरबा भऽ गेली। फर्स्ट मारली। हाँ। नौकरी नहीं मिलल कतौ, घर से भगा देलक सब कोई, नहीं कमाई तऽ कथी करू हम? तऽ चोरिए करब, चोरिए करब अहाँ। फर्स्टे बेर एलियै चोरी कर, अहीं पकड़ा गेलियै। लू नहीं आब करबै चोरी। हाँ। दोस्त दोस्त ना रहा। चलू चलू स्प्राइट पिया दै छी एगो। नहीं पीबे स्प्राइट। फेंटा पिया दै छी। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 9854027065 आ 9801627065।